छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। जिनका नव नव विवाह भेल छनि से बरसाइत आबऽ बला छनि। जिनका जेठमे विवाह होइ छनि आ बरसाइत नजदीक चलि अबै छनि तऽ बड्ड उमङ्ग रहै छै। तऽ नव नव विवाह चाहे 5 साल विवाह भेल, 7 साल, कतेक कतेक दिन लोकके विवाह भेला होइ छै, लेकिन बरसाइत लोक नहि छोड़ै छै। कथी लए? सतवान सावित्रीके पूजा होइ छनि, गौरी शङ्करके पूजा होइ छनि, वट सावित्रीके वरके पूजा होइ छनि। ई बड्ड महत्वपूर्ण ई जे छनि से ई बनौआ कोनो पाबनि नहि छनि। ई तऽ बुझू अहाँके द्वापर त्रेतासँ आबि रहल यऽ ई पाबनि सब। ई पाबनि सब बनौआ नहि अइ। जहियासँ पृथ्वी भेलै तहियेसँ ई पाबनि सब अइ। पहिले तऽ लोक एक आधटा लोक करै छलऽ, ब्राह्मणमे कायस्थमे होइ छलऽ, राजपूतमे। आब तऽ सब जाति करैए, सब जातिके ई पाबनि छै, एकेटा दूटाके ई पाबनि नहि छै। तऽ अपने सबके बताबऽ चाहै छी, जिनका पेटमे बच्चा छनि हुनका खाली जे छनि से बान्हऽके नहि हेतनि धागा। धागा जे लपेटै छी से धागा नहि लपटब। पेटमे बच्चा अइ तऽ सब काज करब, सब पूजा पाठ सबटा गौरी तौरी पूजब अहाँ, साठिके नैवेद्य धरब, विषहराके पूजा करब, कनिआँ बर विवाहब, लेकिन खाली अहाँ जल तऽ जरूर देब, लेकिन धागा नहि लपटब। जल देब, सिन्दूर काजर लगायब, हुनकासँ गला मिलब, हुनका जाँतब, खाली धागा नहि लपटब। कैला लपटाबै नहि छै लोक? जे पेटमे बच्चा रहै छै तऽ लपेटले रहि जाइ छै, ताहि दुआरे धागा नहि लपटब। अपने सबके बतेलहुँ हँ जे लपेटले रहि जाइ छै, ताहि दुआरे धागा नहि लपटब। अपने सबसँ रिक्वेस्ट करै छी, सब चीज करब, पेटमे बच्चा रहत, एको 2 महीनाके रहत तऽ धागा नहि लपटब। हम अपने सबके रिक्वेस्ट करै छी, ई कनि गलती होइ छै, धागा नहि लपटब। भगवान बुझै छथिन जे धागा नहि लपटऽके। हँ, अहाँ वस्त्र तोड़िकऽ, धागाके तोड़िकऽ ओहिठमन धऽ सकै छी खाली पेड़ तरमे। अहाँ नहि धागा लपटब तऽ अहाँ ब्लाउजके पीस हुनका चढ़ा दिअ। कैला ओ वस्त्र होइ छै, धागा लपेटनाइ वस्त्र हुनकर होइ छै, जे हमर ई प्रेमके धागा जे अइ से बान्हल रहल आ लपेटलहुँ हँ, जे ई प्रेम हमरा सब दिन पतिके सङ्ग रहै। अहाँ की करब जे तोड़िकऽ आ धऽ देब ओहिठमन, एकटा धागाके तोड़िकऽ धऽ देब, चाहे ओहिना चढ़ा देबनि, कलावा लऽ जाकऽ ओहिना धऽ देबनि अथी लप्पा बर लगमे, आ ब्लाउजके पीस सेहो धऽ लेब तऽ अहाँके ओ पूरा भऽ जायत। धागा नहियो लपटब तब अहाँके भऽ जायत पूरा। आओर सब विधि विधान ओहिना करब जहिना करै छी तहिना, आ धागा खाली नहि लपटब। आ पानि जल देब, आम लऽ कऽ जल 7 बेर घुमि कऽ देब, आओर धागा नहि लपटब। ओहिके साथीमे ब्लाउजके पीस चढ़ाबल हैत तऽ चढ़ा देब, पण्डिताइनके दऽ देबै। ओहिसँ नहि हैत तऽ कलावा आनि कऽ ओहिना चढ़ा देब, लपटब नहि। अहाँ अपने सबके रिक्वेस्ट करै छी। तऽ जिनका बच्चा छलनि हँ पेटमे, जे प्रेगनेन्ट छथिन, हुनका लेल ई बता देलहुँ, ई वीडियो देलहुँ हँ। अपने सबके कोनो चीजके जरूरत पड़त तऽ हमरा जरूर कमेन्ट द्वारा कहब जे हमरा ई केना करू कहिकऽ, से हमरा जरूर कहब। तऽ ई प्रेगनेन्ट लेल हम दऽ देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहब जरूर। जय मिथिला, जय माताजी।